ले हटू दियौ अले पकड़ू रे हट करा ना उधर ई तऽ बीचे में नाच करैत रहै छै बीचे में नाच करैत रहै छै क ले गीत उठा मारे है गाइयो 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 ना गीत से उनका स्वागत करियो ना चोकर खुए बौना करकबी तोरा घासे खिए बौना चोकर खुए बाउना के करी किया घास खिया बाउना ये बालती भर भर दिया दूध बहू के गाना गरे बैना ये बालती भर भर दिया दूध बहू के हौसली बने बैना चोकर खिए बौना ये गाय तोरा दाना खुए बौना चोकर खुए बाउना के करी किया तोरा दाना खुआ बौना ये बालती भर भर दिया दूध बहू के गहना गरे बैना ये बालती भर भर दिया दूध बहू के हौसली बने बैना अली मिठाई मिठाई दियो ना लियो। ये एगो हाथ में लियो ना कदी आ, ओ भात मांगे है ई। ये देखी के तनिका के तनिका मुँह के जूठा कऽ दही ना इच्छा पीछे में आका मैं के जूठा कऽ दही ना गया के एना कर दियो ना हमरा हाथ में गोबर लागल है आ। ना दिए आ, हा, खा मिठाई है चीनी के हमर दादा तू कोनो कर्मक आदमी छै हमरा हाथ में तो गोबर लागल है धरे पर अयो आ आ आ ये धरू ना आ अले ले ना हमरा हाथ में गोबर लागल है सब नहीं खाए नहीं खाए नहीं खाए अले तू ही ले बुझाए मीठ एकरा पसंद नहीं है ले हो इहो नहीं खेलके भऽ जाइ छै एहिमे खा लेतै नहि खलकै तऽ कथी भऽ गेलै आ, ठीक गोबर है। लागल है तऽ कथी भऽ गेलै हम खा लिया हम खा लिया तू बाप रे। तोरा ला लेले से तू खा लेबी जिए नहीं देबो हम माछ में कैसे देबो हड्डी के तोड़ रे जोरा रे हाथ मुँह धोना दाजी में हमरा कटोरी में जाय है भात खा लेब। चितकबरी सुन जे है तोरा पर कोनो आशा नहीं बुझाय है देखी त आशा के अभी बच्चा है आय। अभी 1.5 साल के भेल हाँ है जहिना तोर करिकिया में दूध दै है तहिना तू दी है हाँ हमर लक्ष्मणिया से हमर धन सब है ई सब खो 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 ना के दाना देबो खो ना ये पूजा पाठ भऽ गेलै हाँ अरे ये के खाओ अरे हम नट्ठा पट्ठा नीक बेजा गाय मोल लै छियै कथी छियै यहाँ हम गाय मोल लै छियै गाय क्या लै छियै मोल लै नटवा बुझाइ है ओ अथी है क कथी कहै छै कसैवा सब नहि होइया गाय सबके जे लऽ जाइ छै से सब है और अहाँ गाँवमे तऽ हमरा कते आदमी गाय देलक है बछड़ा देलक है अहाँके दू दू गो अछि एकर तऽ खर्चा पानी बेसी लागैत हैत ने ए माथा तोर खराब भऽ गेल हा आय आइ गौ माता के पूजा पाठ भऽ रहलै हन आ ताहि दिन में तू अहाँ खरीद बिक्री करे ला शुभ दिन में अशुभ बात नहीं बाजू ठीक ना सुन ना की की जानी बात दू गो ना अछि तकर खर्चा कते लागत भुस्सा केना कुंटल देखियो देखियो देखा बहुत गलत बात भऽ जाता आर बात बजा से बाज लेकिन ज्ञान माल के खरीद बिक्री वाला बात नहीं बाजा बुझला की नहीं ई हमर लक्ष्मी है लक्ष्मी है एकरा से हमर जीवन रोटी चलै है हमर परिवार चलै है आँय आ तकर तू खरीद बिक्री के बात करल हँ तीन तीन प्राणी लागल छ के एहिमे तोरा कते बचत हेतऽ बच्चा तुच्चा के बात छोड़ू सुनू हम साफ साफ कहै छी हमरा अगर बेचो के होतै ना तो ओहि इंसान के हाथे बेचबै जे गाय के पालतै पोसतै माय की तरह दर्जा देतै मानतै तेकरा हाथे बेचबै जेना हम सब अपना माँ की तरह गाय के मानै छियै पालै पोसै छियै तेकरा हाथे कि तोरा हाथे आँय बेच ले एखन माल जाल देखै सही छियै नहि पानि पहला बरसात छै गेलैए। घास भूसा के दिक्कत है तऽ 1000 के भूसा भऽ गेलैया ज्यादा तू नहीं सिखाबै 1000 के होय 2000 के होय लेकिन हम गाय के खुएबै तऽ खुएबै खुआबै चाहे नहीं हाँ। खुआबै हम अपना से करता से पोसले छी ना आ हमरा बेचो के होतै नीक आदमी हाथे बेचब ना चोकरो के दाम बढ़ि गेलैया कोई किसान एतै लिए तकरा दऽ देबै उहे ने कहै पोसिया दऽ देबै खरीदतै तऽ दऽ देबै लेकिन तोरा से नहि देबऽ जा ना जा एतऽ से दऽ दे ना अहाँ सब लऽ जाइ छै गाय के तऽ की करै छै नहि करै छै से तऽ सब जानबे करैया हे आ हम सब ओते बुद्धू छी एहन बात किया जे बाजै गौ के माता मानै छै से हम अहाँ के हाथे बेच लेब सठिया गेलियै पगला गेलियै दोसरे मौगिया मर्दा बजा के हमरा दुनू प्राणी के बुझि लेलियै आँय जे वएह गाय के हम कसाई के हाथे बेच दिए अरे आ पूरा गाँव में तऽ हमरा कते गाय देलकै या कते देलकै तऽ दिया दिया जे जे देलकै से देलकै जे गौ माता के माता नहीं बुझै है वएह अनबुझ आदमी बेच दै है लेकिन हिंदू धर्म में एहन बात नहीं है।